हमरा मन नहि होइए विदेश जाइ छी। कहलियै माय गे, हम गामेमे कमा कऽ देबौ तोरा 15,000 टका महीना। ई बाते नहि बुझै छी। काम हमरा नीक नहि हेतौ विदेशमे माय, हम घुरि कऽ चलि एबो, हम से कहि देलियौ। ना नहीं बैग नहीं नहीं ये। एने सुन ना, कहलियौ की? हाँ। तऽ वएह पिन्हबी, जूता पिन्हबी ने, कनिए के सैंडल पिन्है लो छी। जूता में लिया। यदि विदेश जाइ छी तऽ ककरो से लड़ाइ मारि झगड़ा नहि करियौ। नहीं, हम तो ना पहलवानी ले ले जाइ छी। जूता पेनू, विदेश जाइ छी ना, आइए के फ्लाइट है। आइ के फ्लाइट नहि छै, फ्लाइट काल्हि खिना हेतै। तऽ आइ जेतै, आरामो करतै तब ने काल्हि उड़तै प्लेन पर। माय, आइ नहि रोकियो ना, जाय दियौ ना। प्लेने पर जेबी ना? नहीं, बैलगाड़ी पर जेबै। प्लेने से जाता है। सात समुंदर पार में छै विदेश, तऽ प्लेन से नहि जेबै तऽ कथी, बस से जेबै? ककरो से एना जेना गाम घर में करै छली तेना नहि करिह, कमबै लए जाइ छी। माय, ने चुप ना अहाँ। आइ विदेश जाइ छी, हम केना रहबै? जेना लोग रहै छै तेना रहिह। नहि निमन लगती हमरा अकेले। कते दिन में निमन चल नहि लगतै तऽ माछ के तीमन खा लिअ, भेलै ने? हमरा नहि नीक लगै छै, तोरे मुँह देखने से हमर पेट भरतै? जल्दी चल आब 1-2 साल में, बुझली ना? फोन करैत रहिह, बुझली? भरि दिन तऽ काम पर पछा रहबै, साँझ के फोन करिह, बुझली? आ टाइम पर खइह। आ ने सुन ने, काम बढ़िया नहि हेतौ, तालाब बढ़िया नहि हेतौ माय। एने सुन हम ने, चलि आएब। हाँ। पैसा मोगी नामे नहि पठाबिह, लिली बिली कए देतौ टका के। हमरा नामे पैसा पठाबिह बैंक में। हाँ, तोरे नाम पठेबो। बुझली ना? ले, हम जाइ छियौ। खूब नीके रह। हाँ, रुक। एबरी दाबी जे छै से घर कहै छै ने, पैसा पठा देबो माय। सबटा प्लास्टर 100 टाका प्लास्टर कए लिअ, बुझली? नहि, हम कहलियै हमरा नामे पठेबही ने, एबरी प्लास्टर छोड़ि देबै, 5 कट्ठा लए लेबै कोनो टेना। अही अहिना रहता। करबै, बनल छै ने ढलाई। आ जब काम छूटि जाय, फैक्ट्री बंद भए जाय तब? जाय नहि दियौ ना हेतै माय, बंद, की लेट देखतै होता है। भाइ छी। बढ़िया कमाइ हेतौ, जो ने ने आगिमे जरिया हमर बेटा भए के आयल अभी तऽ ने पानिमे सड़बा। आ काम कोन छै से बुझना छी? हम क्या ने गेलियै कोन काम। एयरपोर्ट में पोछा लगेबै। कह तऽ गाम के लोग आरू जे जेतै एयरपोर्ट में जे उतरतै इनके, आ हम जे पोछा लगबैत रहबै, कह तऽ लाज हेतै ने माय गे? सुने ने, ओतऽ के जेतै देखै लए? विदेशमे लोक देखै छै। अपना गाम घरवा लोग सब नहि जाइ छै तऽ वही एयरपोर्ट में ने उतरतै। कातमे चलि जिया, जब बुझियौ प्लेन बैठले तऽ चलि जाउ ने कातमे पोछा। एकटा सोहे दे मुँह में कऽ किछो मास लगा लिअ, मास नहि चिन्हतू। आ कते गोड़ा आब ओ अर्जेंट ओते टका लेलकै, पोछा वाला काम देलकै। बड़ी कहिए की कनी दिना करिहे कि हमरा दोसर काम मिला दिअ बढ़िया। वएह कामे जे 3 साल तक वएह काम करऽ पड़तै। पोछे कथी वाला। सुपरवाइजर बना देतै हमरा? कहिए हमरा भीतर के काम। जाउ ने ये, कोनो तऽ कामे करब नहि तब ने पैसा कमाबै। पढ़ाई लिखाई आब लए जाइ छी कहियो तऽ तऽ। जाइ घुस्सा खा ला छौड़ा सब संग आ विदेश जाय आशीर्वाद छै और मरले ने, आशीर्वाद छै। नहि मरले से ने गेलै घुच्चा खा चली। अखन तऽ तोरा मनसी जी आर में काम हेतै लिखा पढ़ी में ना। माय, नहि डटियौ ने, विदेश जाइ। भैया। हाँ। ओ रामलाल भैया, चल ना, लेट है से। ले जाइ छौ माय। जाउ, नीक से बाबू रे। चलो, लेट है से। फोन करैत रहिह। ठीक है, काहे आशीर्वाद। ले जाउ, हे नीक से मिल बेहबर के गाम के छ ठीक ना है। एके ठिन रह। नहीं भैया, कोनो दिक्कत नहीं होता, हम चल ना। जाउ, अमर रहिह, तू जाउ। तऽ जवान छी सकबी, हम जवान छियै। की करब? अरे चल ना भैया, हम चल ना। विदेशी हमरा ई करिक भी बुढ़िया हमरा पढ़बै। चल भैया, हम चल भैया गो। कए बेर एकरा बोलेलियै हमे जे लाइटर ने या भाई सलाइए माटी ना या बारबै कुल्हा पजारबै, मोबाइल लए लेने छै एकदम कुर्सी पर या ना याबऽ ने। बात कर तू अपना घर में गलत चीज है तू। हे, हम नहीं आए माँ, आगे बेटा फोन कैले, हम बात करी छी। एगे तऽ भूखले। हाँ, बोलू ये। नहि भूखबी। देखै छियै कते चीज अहाँके माय, अहाँके पेटमे आगि लागि गेल हबे। हम खाना कैला बनाउ? ए लाइटर नाना ने या या ने कुल्हा ला। सब दिन अगर हम खाने बना बना के खाइ लागी पहिल दिन से बुझाइ हबे। जाहि दिन से ई छौड़ा गेलै रामलालबा, ई तऽ दीवाना भए गेल छै अंगनामे, एको प्रति हमरा गलती मे नहि लगबै छै सब चीज। सुनू ने, कथी कहू अहाँके, जे ओहि दिन देखली ने तऽ भरि राति देखते रहै छी, नींदे नहि रातिके अबैत रही अहाँ बिना। बड्ड याद अबैए अहाँके। हँ, मन नहि लगैत रही, एक पल नहि अहाँ बिना मन लगे। कहिया अबै हमर बाबू सोना? हँ ये जल्दिए चलि आबि के 2 सालमे अहाँ बिना मन नहि लगैत रही। हँ अहूँके नहि मन लगैया? की कहू, पहिले बड्ड याद अबैत रहै हमरा। हँ अहाँके मतारी चिचियाइए के? एहिठिना अथी छी, मालकान रानी छी तू, बैठ के एकटा बड़का मोबाइल लए लेने छी। तोरा देखले रही बाबा घरमे मोबाइल? तऽ कथी देखले करू रही हम? हँ तऽ कथी बतियाउ ने? आँय, हमर घरवला विदेश गेल तऽ बतियाउ ने? अहाँके जलन होइ हबे, छाती फटिया। हमर बेटा ने गेल छै विदेश। हँ तऽ हमर घरवला नहि है, विदेश गेलै तऽ आँय कतऽ चिचियाइ छै? हम नहि कोनो काम करब। पहिले कोनो काम करू से हम काम नहि करबही? नहि करब काम। एक गोरा कमेतै विदेश में, चार गोरा घर में बैठिए के खेबी, बैठिए के खेबी। चल कुल्हाड़ चल। नहीं जाबै। चल कुल्हाड़ चल। नहीं जाबै। आइ तोहर मोबाइल हम देखा देबै। तोरे तऽ तोरे छी से बड़ा जबानी के ताल देखा भऽ गेल, बूढ़ हबे आ बड़ा जबानी खानी करिए। कुल्हाड़ कह दै छी माय। कुल्हाड़ चल। नहीं जायब हम। हमरो कहल कि हम नहीं कोनो काम करब, हम बैठ के बात बाप करब। देल छौ कुर्सी। हाँ बाप दे रहे, हमर घरवाला विदेश नहीं कमाई है। रात को न मार देलियो मुंह में। हे कह दै छी, जबानी के जबान भऽ गेल छै, बूढ़ भऽ गेल छै तऽ कथी करै छी? तोरा हम देखा दे। कथी बुझै छियै? हैं, फोन में हम सब बात कहि देब। फेर, हाँ। फोन में सब बात कहि देब। बेसी हमरा झगड़ा नहीं करू, लड़ू चिन्है नहीं। छी तू हमरा? हम के कोनो चिन्है नहीं छी चिन्है कि नहि छी, चिन्है? नहीं चिन्है छी। कथी करबै? कथी कथी करबै? हैं, बूढ़ भऽ गेलै, जवानी झाड़ि के भऽ गेल देबो छै, तोरा। जवानी के। हैं जजमान, कोना छै पूजा तूजा कहू? भगवानक पूजा। हाँ। भगवान हमरा लागली लागली भगवानक पूजा हमरा घर में आबि रहलै टेंशन से। हमरा घर में भगवानक पूजा, भगवानक पूजा हमरा घर में ऊपर दऽ उठल यऽ ई साड़ी। राम लाल के माय तब भागवत कने भैया? भागवत जो न हमरा हे, कहि दै छी। ना, हमरा से बेसी ई हमरा लड़ू नहि। छोड़ा गेलै रंगबा लगे। कथी हमर घरवाला विदेश से नहीं करबै, जे मने उ करबै। आ आना सुनू ना। ए फटू। अथी हनुमान आराधना करबै छलियै। मार दू। हमरा अंगना में वरहा गाड़ी उठल यऽ, हमरा अपना टेंशन से मरै छी। भाग भाग ना पूजा होइ छौ। या ना हमरा ई हे। हे कहि दै छी हम गाली पड़ देबै तोरा पीठी। तोरी ता केना तोरी ता? हाँ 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 हाँ, झगड़ा करै छी अहाँ सब। हाँ, झगड़ा होई हमरा घर में कोनो आय आय सुनू ना। हाँ। अहाँ सब दोनों गोरा मिलान करै मिलान छी? करै छी। तब झगड़ा करै छलियै? मिलान करै छी। हमरा घर में कुछो होई, अहाँके की मतलब? बेमानी वाला। आग बा या ता बड़ा खसुआ या ता। हमरा अंगना में गई गई ना दू चार आ को पुता ना हमरा आगने में चल लग फटाक दानी के लड़े लागी, देखे हो तू सब नहीं नजर तो। खसुआ कुछ और करो से कोन मतलब हो? हाँ। बेमारी वाला के आ तू दोसर के अंगना में चुंगली ला रहे हो तू, देखे हो तू कथी होई नहीं होई से। ना सुना ना, अपना आरके हल्ला करै छै, ओ कहै छै कि भगवान पूजा छौ कि कथी छौ, एना जे लड़ाइ करै छी ने तऽ लोगो चलि आबै छै, लोक फैब जाइ छै। हाँ सब लोग चल आबे मां। चलो अंगना। अब झगड़ा नहीं आ करब मां। पीठी पड़ जतियै एकरा। आई अभी दू। बढ़नी से हम खर्रा लगा।